के एकटा देखल जाय तऽ सबसँ पैघ मुद्दा इहो छै कि बिहारमे जे दारू बन्द छै आओर अवैध तरीकासँ जे छै दारूके तस्करी होइ छै आओर तस्कर सब छै अपन हरेक ओ सपना पूरा कऽ रहल छथिन जे आम आदमी पढ़ि लिख कऽ नहि कऽ पाबि रहल छै। बिहारमे एकटा कमाइके नया संसाधन भऽ गेल छै बिहारमे दारू बैन। चलू ओहिपर हम ज्यादा डिटेलमे बात बादमे करब, पहिले नुकसान जानि जानि लै छी। 2016सँ पहिले बिहार सरकारके 3000सँ 4000 करोड़के रिवेन्यू होइ छलै, जे आब पूर्ण रूपसँ जीरो भऽ गेलै हँ। ठीक छै, रोजगारमे गिरावट सेहो एलै हँ शराबके बिक्रीके कारण। जे शराब पैक करै छलै, ठीक छै, जे ट्रांसपोर्टेशन करै छलै या जे शराब जे छै दोकानसँ बेचै छलै, ओकर सबके रोजगार चलि गेलै। ओहिमे जे कम्पनीके जे मजदूर छलै, नीक नीक पोस्टपर जे व्यक्ति छलै, सबके जॉब चलि गेलै। काला बाजारी ओहिके रूपमे अलग रूप लऽ लेलकै, जे अगल बगलके राज्य, अगल बगलके देशसँ जे छै बिहारमे काला बाजारी एहन चलि रहल छै कि हम अहाँ एतऽ बैसल छियै आओर जे मतलब दारू तस्कर सब छथिन, मतलब रातिो राति कमा कऽ अपन फैमिलीमे फोर व्हीलर किदन कहाँ दिनसँ गिफ्ट कऽ रहल छथिन, लेकिन हम अहाँ नहि कऽ सकै छियै, किएकि हमर अहाँके कमाइ जे छै रातिो राति उड़ा नहि सकै छियै। तऽ बहुत बड़का चेंजेज एलै हँ। कानून व्यवस्थापर बहुत बड़का दबाव एहिके चक्करमे एलै हँ। लाखो केस रजिस्टर्ड होइ छै। जे पुलिस पहिले मुजरिमके पकड़ैमे लागल रहै छलै, ओ पुलिस जे छै आब दारू तस्करके पकड़ैमे या कतऽ कतऽ पते यऽ कि कॉम्प्रोमाइज होइ छै छोट छिन जगहपर। बहुत एहन एहन चीज सब होइ छै जे पुलिस कानून व्यवस्था जे छै ने एहि दारू बन्दके वजहसँ जे छै ने पूरा चरमरा चुकल छलै या छै। आब की कहि सकै छी, एहिमे लाखो केस जे छै ने हमेशा दर्ज होइत रहै छै। एहिमे शराब बन्द बन्दीके सबसँ बड़का साइड इफेक्ट जे छै होटल रेस्टोरेन्ट इंडस्ट्रीमे सेहो भेलै। अहाँ देखैत हेबै कि होटल सबमे जे छै आदमी सब जाइ छै, पार्टी वार्टी करलक, तऽ ओहिमे ने बहुत गिरावट आबि गेलै हँ कि दारू बन्द भेलाके वजहसँ ओहि लेवलपर ओकर सबके सेल नहि बढ़लै। अन्य स्टेट सबमे ई सब होइ छै, कॉमन चीज भऽ गेल छै आइके दौरमे। तऽ हमरा लागैए एकर तऽ बहुत नुकसान छै, लेकिन फायदा की भेलै कि घरेलू हिंसा जे पहिले जे तरीकासँ होइ छलै दारू बन्द होइसँ पहिले, ओहिमे कमी एलै। लेकिन हम तऽ एकेटा बात कहब, सच सच कमेंट करब, किनकर गाममे दारू नहि भेटैए, कोन किनकर गाममे दारू नहि बिकाइए? हमरा तऽ लागैए सभके गाममे बिकाइत। जे घरेलू हिंसा पहिले होइ छलै, ओ हिंसा तऽ एखनो होइत हेतै। तऽ हमरा तऽ लागि रहल अइ कि ई दारू बैन जे छै ने, एक तरीकासँ या तऽ पूरा भारतमे बैन भऽ जेबाक चाही, ठीक छै, पूरा भारतमे, या तऽ एक देश एक कानून रहबाक चाही। यार, ई झूठ मूठके जे छै जे बैन भेलै हँ, एकर फायदासँ ज्यादा हमरा सिर्फ आओर सिर्फ नुकसान देखाइ दऽ रहल यऽ। अखन चुनाव आबि रहल छै, सरकारके एहिपर फेर मतलब विचार विमर्श करबाक चाही आओर दारू बैनके ऊपर कनि सोचबाक चाही, एहि दुआरे कि कतहु ने कतहु आदमीके एहिसँ जे छै भ्रष्टाचारसँ लऽ कऽ आपराधिक गतिविधि, जे गाममे जे 5-10 टा हरेक गाममे लड़का सब देखाइ देत जे दारूके इम्हरसँ आम्हर सप्लाइ करऽ लगै छै, बहुत तरहके एहन गतिविधिमे शामिल भऽ जाइ छै। पहिले जे बिकाइ छलै ओ लाइसेंसी बिकाइ छलै, तऽ ओहिमे जे रोजगार